61, 62, 110, 120, 150। ओ चचा, ओ चचा, पदकारी आयल है। तू तऽ एते पहिले दुनू रह, तू छली कहाँ दुनू? वाह, वही के तो यहीं के खोज रहल। अधिकारी एलै ने? हाँ हाँ। की भेलिया तू? वो अहीं के दुनिया के मुखिया जी कहाँ है, संजय मुखिया कहाँ है? संजय मुखिया के खोज रहल छै? हाँ हाँ। अच्छा, तू सब किछु बजली है नहीं ने? नहीं, नहीं। इम्हर आबऽ, पहिले पहिले मीटिंग कऽ लऽ। हाँ। तू सब जे छै हाँ हाँ। माल भरि के रखने छह कि नहीं? हाँ हाँ, पूरा। आर तू अपन जनता के पकड़ बजा के लेने छह कि नहीं? हाँ हाँ। चल ने, आयल छै ने ओहिमे अपना। ई देख ले, एकरा हिला आहिला जत्ता नहीं छै देखा तत्ता लक्षण भागि जात। खराब छै ने। हे, आयल छै गाछी महिला मे। की देखा तई भागि जात, एकर लक्षण ठीक नहीं है। हाँ हाँ। आर बात सही कहै छी। एकरा हमरा लगैया कि फेर इलाज करऽ पड़त, ई पाप नहीं धोएलो। नहीं नहीं। अच्छा तऽ ठीक छै, कनि देर ओकरा सबके सम्हारि के राख। ठीक ठीक। आर सेटिंग कऽ के राख सबके। अच्छा सुन न रे, पाइ वाला बोरा लेने आ, अब झोरा से नहीं काज चलतो। राखल छै बोरा, अहाँ चलबै तखन ने। आ झोरा वाला नहीं निकाल अब के गाछी- बोरा वाला। सुनू तऽ, एहि गाछीमे लऽ के बोरा सबके देखबऽ लेल छै ने? तैयार छै। रखने रखने, हम जखने बात करबो आ जखने कहबो एना इशारा देबो तऽ बोरा उझेल दियहिन। ठीक। हँ। ठीक। हँ। ठीक छै, तू पहुँचा। देखै छियै छाड़ा सब की केलक है नहि केलक है, कहीं एने कि हमरो फांसी पड़वा दिया। देखा दिया। अरे तू सब अतै छी अखन तक? हमरा ई बात बुझल छल तोरा बारे में। मोदी जी का नाना नहीं बन, चल जो, जे कहलियै से करबे नहि करत। बताउ, ओकरा जे कहै छै से सुनबे नहि करैत रहै छै, ई खाली गाछीमे बौआइत रहत। कहलियै बोराके सेटिंग कऽ के राखल है तऽ बुझते नहि छै। देखियौ, मुखिया जी के भतीजा जे कनि कनि कऽ लेलकै तऽ अधिकारी आबि गेलै हमरा दरवाजा पर। ठीक छै। आ ई सरकार जे कहै छै कि ये हम गैस बाँटि देलियै घर घर, आइ देखियौ तऽ एखनो मोटा गिनती कऽ लियौ कते स्थिति खराब छै। से ई बिहारके बात छै। बिहारके देखियौ, एगो, दूगो, तीन गो, चारि गो, पाँच गो, छओ गो, सात गो, आठ गो, नओ गो, नओ गो परिवार, नओ गो परिवार केना जीबैत हेतै एहिमे? आ कहै छै घर घर हम सिलेंडर दऽ देलियै आओर कथी कहै छै ओकरा, जे सी डी की कथी सब्सिडी दै छी। गरीब आदमीके सब्सिडी कहाँसँ भेटतै? सिलेंडर उठेतै तखन ने सब्सिडी, पाइयो तऽ होबक चाही। आओर कहि रहल छै ठेल कऽ हम दऽ रहल छी हरेक गरीबके, मगर एजेंसी वाला सब खा जाइ छै। कनि एकोटा लिस्टमे कहत तऽ सही आदमीके देने हुए। अगर सही आदमीके देने रहितै तऽ पता जैतै गाछीमे की स्थिति छै। क्यों नहीं खाली बांट दिए, भाइयों बहनों सबको दे देंगे। क्या दे देंगे? पत्ता। सिलेंडर थोड़ी देंगे। मौखिक बोलेंगे, हाथ जोड़ के करेंगे, वोट के समय में हाथ पैर सब जुड़वा लेंगे, मगर पास कर देते हैं। जनता तक पहुंचता है कि नहीं पहुंचे, जरा क्यों नहीं पूछे छै? मगर हम तऽ रियल बता रहल छी। देखियौ स्थिति, अगर सत्य नहीं छै तऽ केना छै? गरीबे आदमी ने, कोनो ए सी में रहऽ वाला अहाँके उठा लेत? नहि उठायत। ओ मजदूरे आदमीके बाल बच्चा छै जे ओकरा उठा रहल छै आओर घर पर जाके खाना बनेतै। ई नहि सरकारके देखाइ दै छै, खाली ई देखाइ देलक रोड बनाना है, इतना करोड़ पास कर दो। रोड में कितना करोड़ रुपया खर्चा हुआ, कोई भरोसा नहीं। कहै छै कि बिहार बदल दो। बिहार कैसे बदल देंगे? पहले गरीबी बदलो तब बिहार बदलेगा। अभी भी देखो मोटा छोटा चल रहा है। क्यों? गरीबी। गरीबी का पहला लक्षण देख लो, पत्ता माथा पे ढोना महिला के लिए, घर में खाना बना के नहीं बना, भोरे 6 बजे निकल जाता है, उसका बच्चा खाना खाया कि नहीं खाया। मगर कहता है कि सिलेंडर तो चल गया। अरे सिलेंडर तो रोडे पर न चल गया, घर पे थोड़ी ना पहुंचा है। घर पर पहुंचता तब बात होता कि नहीं भाई, घर में खाना बन रहा है, खाना नहीं बन रहा है, ये वो काम हो रहा है। कहता है विकास करो। कहाँ से विकास करो? विकास वो वाला तो नहीं जो मेरा बेटा भी के नाम विकास है, वो वाला विकास तो नहीं करो, ये वाला विकास करो। मोटा माथा पर सही मोटा हटाओ तब मानेंगे विकास। अभी तो छोटा सा दिखाए, ऐसा ऐसा तो लाखों में होगा। बिहार को बदलो, ये हमारा जनता का आवाज़ है। नीतीश जी कुछ